नमस्ते। हम नूतन कर पूरा मिथिलावासीके गोर लगै छी। आ 15म दिनक लास्ट कथा गणेश जी सोहाग मथै छथिन से सुनू अहाँ सब। जँ नीक लागे तऽ लाइक शेयर कमेंट करब। तऽ एक दिन कैलाश पर्वत पर गणेश जी बैसल रहै छथिन तऽ अपन मातासँ कहै छथिन गौरीसँ कि जे हे माँ, से सब स्त्रीके लेल से अहाँ पूजनीय छियै, से अहाँ आइ हम सोहाग मथऽ चाहै छी, अहाँ अपना हाथसँ सबके सोहाग दियौ। गौरी कहै छथिन जे ठीक छै, जखन अहाँ चाहै छी तऽ अहाँके सोहाग मथऽ लेल की की सामान चाही से कहू। तऽ ओ कहलखिन जे हमरा एकटा तामा दिअ, ओहिमे धान रङ्गि कऽ धौनी रङ्गि कऽ दिअ, आ दूभि दऽ दिअ ओहिमे, आ जल दिअ, आर बेलके काठी चाहे आमके काठी जे भेटय से हमरा दिअ कहि कऽ, एहिसँ हम सोहाग मथब। तऽ कहलखिन ठीक छै। गौरीजी सब ओरियान केलखिन आर नगरमे हल्ला अथी करबा देलखिन जे आइ गणेश जी सोहाग मथै छथिन आ गौरीजी सोहाग देथिन, से जिनका सबके लेबऽके छै से जाउ। तऽ सबसँ पहिले धोबिन सुनै छथिन, धोबिन दौड़ल जाइ छथिन, कहै छथिन ये गौरी, हमरा सोहाग दिअ कहि कऽ। तऽ कहै छथिन जे ठीक छै, लिअ। तऽ की खूँट कहलखिन जे खूँट आगाँ करू। तऽ बामा हाथसँ एना कऽ लऽ कऽ आ खोँइछामे एना कऽ खूँट दै छथिन आ कहै छथिन कि जे एहिमे खूँट दिअ सोहाग। तऽ कहै छथिन ले, तोहर धोबिया कपड़ा लत्ता खींचतौ, पोखरि इनारमे जेतौ, कपड़ा खींचतौ, तोहूँ रहिहे सङ्गे सङ्गे आ सब कपड़ा लत्ता दियही आ रखिहे, आ तोहर देह सबखन भिजले रहतौ, तोहर अथी करतौ ने ओह धोबी एतौ रातिमे, तोरा सङ्गे उएह दुलार मलार करतौ, ताहिसँ तोहर सोहाग बढ़तौ। ओ लऽ कऽ जाइ छथिन। तब मलाहिन जाइ छथिन। मलाहिन कहै छथिन जे गौरीजी, हमरा सोहाग दिअ। तऽ ओ कहै छथिन जे ठीक छै। तऽ मलाहके मलाहिनके जे हाथ फेर खूँटपर एना कऽ आगाँ करै छथिन आ खूँटमे सोहाग दै छथिन। तऽ कहै छथिन तोहर मलाह जाल बुनतौ, महाजाल बुनतौ, पानि पोख जाल फेकतौ, माछ मारतौ, आ माछके छिट्टा माथपर रखिहे, माथपर सँ पानि चुऐत रहतौ, मछानि मछानि देह हाथ तोहर महकैत रहतौ, आ उएह बेच कऽ एतौ दुनू प्राणीके, ओहीसँ तोहर सोहाग बढ़तौ कहि कऽ ओ चलि जाइ छथिन। ओकरा बाद ग्वारिन ग्वालिन सुनै छथिन, ग्वारनिया ओ अबै छथिन, कहै छथिन हे गौरीजी, हमरो सोहाग दिअ। तऽ ओ कहै छथिन जे तोहर ग्वरबा अथी गाय पोसतौ, माल महीँस पोसतौ, दूध दुहतौ, घास कटतौ, आ फोकराइने फोकराइने तोहर देह महकतौ, तहीसँ तोहर दुनू प्राणीके सोहाग बढ़तौ। तऽ ओ गोआरनी चलि जाइ छथिन। तकर बाद कोइरिन अबै छथिन। तऽ कोइरिनोके पूछै कहै छथिन जे ये गौरीजी, हमरा सोहाग दियौ। हुनको जे आँचरमे देबऽ लगै छथिन तऽ कहै छथिन तोहर कोइरीबा तरकारी तीमन उपजेतौ खेत पथारमे, आ तरका तू माथपर कबारनी जकाँ जइहे, तरकारी बेच कऽ अबिहे साँझमे दुनू प्राणी, एहिसँ तोहर सोहाग बढ़तौ। लास्ट तकर बाद कैथिन अबै छथिन। कैथिन कहै छथिन ये गौरी जी, हमरो सोहाग दिअ। ओ आँचर कऽ कऽ जेना कऽ कहै छथिन तऽ कहै छथिन से तोहर के देवान जी से कानपर लीड धरतौ, काँख तर किताब धरतौ, लिखा पढ़ी करतौ, आ तू खोपा बनबिहे, भरि माथ सिन्दूर करिहे, टिकली सटिहे आ मौनी पथिया बिनहे, रातिमे एतौ तोहर देवान जी तऽ दुनू आदमीके एही दुनू माला अलार मलार करिहे, ओहिसँ तोहर दुनूके सोहाग बढ़तौ। तऽ ओ भऽ जाइ छै। तकरा बाद लास्टमे से अहिना सभ अबै छथिन। तकरा बाद लास्टमे ब्राह्मणी अबै छथिन। ब्राह्मणीके कहै छथिन कि जे ये गौरीजी, हमरो सोहाग दिअ। तऽ कहै छथिन तोहर बभना से पुरहिताइ करतौ, तू जनउ कटिहे, मौनी पथिया बिनिहे, भरि माथ सिन्दूर करिहे, टिकली सटिहे आ जनउ कटिहे, आ रातिमे एथुन बभना तऽ तोरा ओहिसँ सोहाग बढ़तौ। तऽ एहि रूपे सभके गौरीजी सोहाग देलखिन। आर सोहाग दऽ कऽ आ कहै छथिन जे ओहि दिनसँ ई तृतीया दिनके सोहाग मथऽके कथा होइ अछि। आ गौरीजी सभके जेना जेना सोहाग देन, सभसँ पहिले धोबिन छै, तैँ अपन सभके विवाह दान सभमे धोबिनके बजायल जाइए, सभसँ बेसी सोहाग हुनके छै। तऽ इएह छलए सोहाग मथऽके कथा। जँ नीक लागल हुए तऽ लाइक शेयर कमेंट करब। धन्यवाद।